नमस्कार, अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम अछि गौरव मिश्रा। एखन हम छी मधुबनी जिला के ई बनि रहल नया तरीका से बनि रहल अछि स्टेडियम। एखन हम छी स्टेडियम में और नया तरीका से स्टेडियम बनऽ के लिए सरकार सरकार जे छै ओ देलखिन है ऑर्डर। अहाँ सबके बता दी ई जे छै लगभग 1987 ईस्वी में एकरा निर्माण कयल गेल, एतऽ पूरा निर्माण कयल गेल छलै। ओकर बाद देखबै, देखने हेबै अहाँ सब, एतऽ पूरा एकदम जंगल छलैया, एकदम तोड़ि तोड़ि कऽ एतऽ एकदम पानी से लागि गेल छलैया, लागऽ लागल छलैया। ओकर बाद लगभग 2025 में एकरा नया तरीका से बनऽ के लेल ऑर्डर मिलल और एखन काम चालू अछि। हम कैमरामैन से कहबनि जे एक बेर देखा देथिन पूरा एकदम स्टेडियम के नया तरीका से स्टेडियम बनि रहल छै। और देखियौ, और एतऽ पूरा एकदम नया तरीका से लगभग 20 करोड़ 37 लाख 28 हजार राशि के स्वीकृति मिलल है। अहाँ सबके बता दी 20 लाख के ई एतऽ स्वीकृति मिलल छै, पैसा पैसा मिललै है जे बनऽ के लेल स्टेडियम के लेल। अहाँ बता दी, देखियौ स्टेडियम शुरू भऽ चुकल छै, काम अपन तेज गति से चलि रहल छै। और मिथिलांचल क्षेत्र में मधुबनी में स्टेडियम बननाइ कठिनाई छलैया, लेकिन एतऽ पूरा पानि एते एते के लागै छलैया। आब देखियौ पानि नहि लागत और एतऽ नया तरीका से एकदम स्टेडियम बनल जा रहल अछि। अहाँ सबके आगा हम सेहो देखायब, जेसीबी एतऽ चलि रहल अछि, जेसीबी के सेहो अहाँके देखा देथिन। बनल रहू। मधुबनी स्टेडियम जे एखन नया तरीका से बनि रहल अछि और ई एकर जे शुरुआत छलै 1987 ईस्वी में भेल छलै और एकर बाद लगातार ई स्टेडियम पूरा एकदम पानि से भरल रहै छलैया। आ देखा दी पूरा, कैमरा से कहबै जे पूरा देखा देथिन जे एकदम बनि रहल छै नया तरीका से, नया लागत से बनि रहल छै। सरकार द्वारा लगभग 2025 में एकरा स्वीकृति मिलल जे मिलऽ के बनाबऽ के। और बता दी 20 करोड़ के लागत से स्टेडियम बनल जा रहल अछि। 20 करोड़ और 37 लाख 28 हजार के लागत से स्टेडियम बनल जा रहल अछि। एतुका जे प्लेयर सब छै, एतुका खिलाड़ी सब छै, तकरा लेल बहुत सुनहरा अवसर छै। तऽ एतऽ सब मधुबनी से निकल कऽ एगो नया तरीका से अपन खेल के रुचि जे राखै छथिन मिथिलांचल क्षेत्र में आ खासकर मधुबनी में स्टेडियम के लेल कमी छलैया और खिलाड़ी सब भटकैत रहै छलखिन हेँ, तऽ एतऽ नया तरीका से आ देखबै जेसीबी चलि रहल अछि, तैयारी एकदम पूरा लगभग अहाँ जे सूचना अनुसार एतऽ के जे प्रभारी छथि, मुंशी छथि, हुनका कहना अनुसार जे अप्रैल में पूरा तैयार भऽ कऽ फुल भऽ जायत। और कुछ बच्चा एतऽ के जे खिलाड़ी सब छथिन, इनको सबसे बात करऽ के हम कोशिश करब। अहाँ सब वीडियो में बनल रहू। 2024 में समीर महासेठ जे मधुबनी से विधायक छलथि हैं, ओ सदन में आवाज उठेने छलथि हैं जे मधुबनी स्टेडियम के लेल जीर्णोद्धार होबाक चाही और ओकर बाद 2025 में एकर अनुदान कयल गेल और पैसा के देल गेल। आज के बता दी जे 2025 में सरकार द्वारा और सुमन अथी समीर महासेठ द्वारा जे अनुदान राशि महासेठ द्वारा जे मधुबनी में स्टेडियम छै ओकरा 2024 में बनाबऽ के लेल कहल गेल और सदन में बाजलथि जे हमरा स्टेडियम चाही मधुबनी में, जे एतऽ जल जमाव से कचरा से तऽ पूरा भरल रहै छलै और एखन लगातार काम चालू अछि। और 2025 में हुनकर जे सदन में बजलथि 2024 में और 25 में पूरा अनुदान कयल गेल और पूरा एकदम नया तरीका से फेर से बनि रहल अछि।